की करबै मुखिया जी के घर आई बेरिया ने कागज सब लऽ कऽ चलि जइहे कही भगवान ओकरा मोती घुरबै कतहु काज लगा देतौ माय हम नहि जेबै छोड़ि दियौ कैला बतैया जिंदगी भरि भीखे मंगबा हमरा अकेले नहि जायके मन होइए अहाँ कनि संगे संगे चलबै तऽ नहि होतै कहाँ उठऽवला छी आब तऽ कतहु कुछो भऽ जाय कोनो जलसा पाती कही धधरा तपने की अन्हरा के जगने की हम आब जाइए के कथी करबो सुना भगवान के देख कऽ विश्वास कर कह सामान सब लऽ कऽ कागज पत्तर लऽ कऽ आ चलि जइहा मुखिया जी लग काम लगैते आ हमरो दऽ कहि दियौ जे माय नहि आबऽ बला है होतै चलि जइहा बेटी आब तऽ तोही हमर बेटी छह बेटा छह सब हमर चलि गेलै साँइ चलि गेलै नैहरके सब चलि गेलै ससुरा उसरगा गेलै बेटा चलि गेल आब कथी हम एगो पपियाही हम छी कैला नहि डकूबे जरे हमहूँ चलि गेली माय कैला ओहन बात सब बजै छियै कखन तो तऽ शुभ बात बजू ने नहि किछो हैत अहाँके कुछो नहि होते ला छोड़ दे जा पानी तानी लाबऽ कनिका पियऽ के पानी मोन लऽ के अबै छी कह दिया गई भरि गांव के मौगी सब कत्ता चलि गेल है केकरा से हम बतियी से नहीं जाए ढिमकी ढिमकी ये ढिमकी कनिया के है ये हम छी काकी एनी आउ ना रसीले काकी छी है हाँ गुदिया के कहले हाँ कहू ना काकी कोन काम होबा ये एनी आउ ना बहरा नहीं आउ ना घर में घर में केला जब ये बरंडा पर बैठ के बतियाई छी आउ ना नहीं नहीं हम नहीं आए बाहर आके बात कर रखे नहीं हम लोग घर में घरे में बात कर ली छिए ये कोइला ते कथी भेल ग कैला एना चकुआइ छियै नहीं बुझाइ नहीं भाई गेले के भाग गेलै नहीं वो वो कहू ना कौन काम होबा ये एते डेराइल केला छै के घर वाला मारलक का नहीं तब केला छी एते डेराइल काकी ये कथी कहू कथी भेल ग अठीवा के भूत हमरा पर मार मारलक ये पागल भगल छी दिमाग नहीं हबा ये काकी साचो कहै छै अठीवा के आत्मा भटकै है हमरा बड़ मार मारलक घर वाला कहलक यो कोई नहीं आके डरबा वाला भेटे त हम भेट छी एक साल भ गेली अठीबा के मरलक हां अखन त उ डेराबी सबके ये साचो कहै छै हमर घर वाला कहलक यो अठीवा के भूत हमरा साचो कहै छै बढ़िया ना गुदगुदी सब लगबै छलै यो अहाँ कहबै त हम डरा जाए झूठ बज छी अहाँ के घर वाला तारो पर झूठ बजी हब उ चार कट्ठा जमीन नहि छलै देने हमरा से आब मांगै है अठीबा आ नहि देलियै उएह ला मारै है ये कैला झूठो के सपना देखै छी अहाँ बड़ झूठ बजै छी अहाँ ये ये झूठ नहि बजै छी काकी हमरा कहै छलै बोलू हमरा माय से छी जमीन लेने से दही नहि तऽ तोरा मारबू ये ने मारे हमरा मारलक गई माय गई ये यहाँ पागल भऽ गेल छी कैला हमरा मारलियै ये ये हम आगे नहीं मारली अठीबा के भूत चलि एलै बाबू मारि दै छै झूठ बजै छी अखन तऽ हमरा नहि ओना मार कहि दै छी नहि आबऽ कहब घर आके तऽ नहि आबि हम ये हम नहीं मारले हम सासू के अठीबा के भूत चलि एलियै अहाँ देखली देखली हम कहि दै छी गरिया देब हम छोड़ब नहि यहाँ के हमरा पर नहीं विश्वास नहि हमार दुनू हाथ आगा में लू लू देख छी आब हमरा किनका कोई मार कोई मारबे ने करती कि अही मारने छली नहि ये हम नहीं मार लिया अहाँ मारलियै या कोई के नाम आके समझावा टिवा के भूत यहाँ के मारे हो गई माय गई ये विद्या गई के मारलक आई गई माय गई ये जाओ ना इधर से ये काकी नहीं ये काकी है हम नहीं आए नहीं तो हमरा आगे जाकर दशा करत भूत नहीं है नहीं हम नहीं आए जा मरबै आइए काकी आके अंटीना कैला ठार यऽ या आगे से सुझाए हमरा बचाओ नहीं है। ए हम बुझ गेलियै। आरो बा यो अथी बा के भूत याय। या हाथ जी या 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 जरा ला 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 बचाओ ना करी डर लगिए नहीं आओ ना। अरे कथू नहीं हेतै। तेरा सिग्नल पकड़े कि नहीं? गए मैं गई गोर लाग छी पिपी भाई बचा दू ना। अहाँ सबके जे हम ओहि दिना कहली त अहाँ बाते नहि बुझली। हाय हाय देखला ये केकरा जरे हाय करै छी हाय जे अहाँ के ई दाता करैया तेकरे जरे बतियाई छी। कतौ ये गई मैं गई भैया। हाँ देखबो हमर चमत्कार। तो देखा देखो आ देखो यार पिपी पागल भए गेल छी हमरा बचा दू नहीं पागल नहीं छी। ओकरा कहूं बंद कर मुंह बंद करियो। हां कैलू अठीबा कहिए। अठीबा कहैया कतौ अठीबा नहीं तो लोल चीर देत। नहीं तो लोल चीर देत। सुन हाँ हम अपना काके के हम दशा करी। हाँ तैनाती तो अपना घर वाले के समझाला। हाँ हमर जमीन हम माई के नाम को कहो क दिया नहीं तो भौजी के एहन दशा करबो एहन दशा करबो तैना हंसा तो नहीं तोरा कनो तू आ तू कनबा तो हमरा नहीं निमन लागत भैया। यार डर डर लगी है। ठीक है हम कहब। कौन मुंह बंद करा? मुंह बंद करा भाई जखन आता बोल छा डर लगे है। चपला जाओ। हाँ जाओ टुरु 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 जा चल गेलै पिपी आई ये पिपी चल गेलै। नहीं गेलै हेबे या पछाड़िए में। कत नहीं है कतुक नहीं है यहाँ। ये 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 कत छी ये हम घर नहीं रहब ये हाँ हमरा आत्मा के शांति नहीं ना मिलल वाला। नहीं नहीं मिलतै की मिलतै। देखो हाँ जा तक हम माई के हमार घर वाले के सब दुख नहीं दूर होता है हाँ ता तक हम नती भटकित रहबे। आई नती फेरा फिर सबके हराम करत रहबे। यार आओ ना डर लगे है। जियो घर में नहीं कि ऊपरी जियो कत ऊपरी ए हाँ हाँ अपना घर है। हाँ हाँ जाओ हाँ हाँ बाय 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 बाय। यार बाबू गुजर गए टाट वाला तखन से बजबे जियो तो गेला नहीं आबे चली। ए भाई ए पहले हमर बात सुन सब एकटा शर्त पर छोड़ दो। कथी? चरकठवा जमीन ओकर मतार के नाम पर क दही। जाइ छी जंतर बनवा लिया हम जमीन त कोना हालत में नाम पर छी करऽ वाला। केहन आदमी एगो जमीन के खातिर मरत चाहे ओइ क देते त की भत एकरा। सुन ना केहन रौदा है अकेले नीको नहीं लगे। जाइ छी कनी रसीली काकी काकी ये रसीली काकी के है जाओ ना बाहर। नहीं कथी कोन काम है कहू ना। भगवान केना एना शरमाइ छी हमरा जुरे ये हम कोनो दूल्हा नहीं छी अहाँ के तो आओ ना बाहर। नहीं है कोनो काम हो तो कह दू ना हमरा आने। या कि काका आबि गेल है घर में? हैं नहीं नहीं आयल है। गे माँ गे केला एना कर छी आओ ना बाहर बैसू ना। नहीं आयब हम आई नहीं पति आयब केकरो से नहीं। कथी भेल? या नहीं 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 हमरा निकालू ना नहीं। गे माँ गे गे माँ गे केला एना करै छी कथी भेल? नहीं कुछ। गे दैया गे पागल त नहीं भ गेली अहाँ? बैसू कहू ना कोनो काम है। खाना पीना भ गेल? हाँ भ गेल। आइए एकटा बात कहू त हमर मितिन के नहीं देखै छी। यही मितिन के बात करै छी। कथी भेलैया? यही ओकरा घर अहाँ कहियो नहीं जायब कहियो नहीं नामो नहीं लेब ओकरा घर के। कथी भेलैया? ये अथी बानी मर गेल। हाँ उ अब भूत बन के सबके डराबै है। पागल छी अहाँ ये भूत केना बन जैते? ये यहाँ के विश्वास नहीं होय हमरा बात पर हमरा अत्ते मार मारलक ओकरा घर गेल छली त बात छोड़ दिउ। अहाँ के ठक के होत पिटने उ एक नंबर के हेबे करम। या यहाँ ओकर दुनु हाथ ये ना चली पकड़ने तैयो कतने से या के सटा सट घिच देलक ये। हाय कथी सब बजै छी हम नहीं विश्वास करै छी भूत ऊत पर। ओने फिल्म में टीवी में हम देखैत रहै छी कि भूत रहे। हमहू नहीं विश्वास करै छलियै लेकिन बात भ गेलै भूत छलैया। नहीं ये भूत है। हाँ हाँ हे भगवान, हम कथी जाइ छी किनका मुंड फ्रेश करब आ यहाँ तऽ आरो दिमाग खराब करै छी हमर। नहीं अखन नहीं है, हे भगवान, यति बाके जल्दी से ऊपरी ला जाओ, मैं नहीं डराबेगी मैं। भूत नहीं हुई ना, भूत कोई नहीं नहीं एना हुई। बजै छी। ये यहाँ के सही बात के छे, हमर बात पर विश्वास कर, अपन घर वाला के कसम खाइ छी हम मर जाय गई छी, यति बाके भूत है। देखू कहि दै छी, ओना बजली तऽ बजली, लेकिन हमरा मारू नहि कहि दै छी। ये हम केला अहाँ के मारब? आइ कहू तऽ पहिने हमरा कैला मारै छी के माय गई? कथी ये अपन हाथ अपना लग राखू तऽ इस कथी दिमाग भेल खराब भऽ गा? गेल अहाँके, बुद्धि हवा कि नहि? ये हम अहाँ के कथी केलिए से एना बजै छी? आइ सुनै गेल छी, एक तऽ बजबा के बजबे करै छी, ताहि पर से पिटबो करै छी, बुठुओ कटै छी बा। तऽ हम अपने डरायल छी, हमरा डरबा लागे अहाँ चलि अयलियै भगवा गे माय गे, ओना नहि करू गाड़ी गे माय गे, बुझाइ प्रेम से हमरो घरे भूत चलि एलै। हे यानी घुरि गेली हमरा मारै छी, मारै छी, आँय? ये हम अहाँ के केला मारब? अहाँ पागल भगल छी, हम नहि मारलियै। अहाँ पागल भऽ गेल छी। ये ये मत्ती भरल ये छी, उठू ने, ये यति बाके भूत चलि एलै प्रेम से। कहाँ कोई है? ये छोड़ू ना, झोटा झोटा छोड़ू ना, केना झोटा पकड़ै छियै? ये हम नहीं छोटा पकड़ले, अब यो तो विश्वास करू हम नहीं मारली अहाँ के। माय गे, ये अहाँ हमर हाथ पकड़ू, हमर हाथ एना केने रहै छै, देखू पेन से मारत, देखली हम मारली अखन। वाह वहाँ घरे भूत हब। ये हम भाग जाइ छी, हम नहीं रहते। माय गे, रसीली काकी आई, हम नहीं आब, चल जाओ हमरा घरे से। गे माय गे, गे माय गे, गे दैया गे, ओ बाबा कोई नहीं आई, इस ओ गे माय गे, गे माय गे, भूत आई, भूत। सार हमर बात क्यों नहीं करते ना, ककरो नहीं छोड़बै, सभे कहने सतबै, ढिंग चिका ढिंग चिका ढिंग चिका। पिफी भैया, पिफी भैया।